तऽ साथी सब नमस्ते नमस्कार। देख सकै छी पूरा अहाँके वोट सम्पन्न भऽ गेल। अपना गाँवके जे प्रतिनिधि सभाके वोट छलै से अहाँके आइ सम्पन्न भऽ गेल। अपने गाँवके अहाँके नगरायण नगरपालिका वार्ड नंबर 9 घोरघासमे प्रतिनिधि सभाके वोट वोट छलै। अहाँके कोनो किसिमके हो हल्ला नहि, पूरा शान्तिपूर्वक अहाँके वोट वोट भेल गऽ। ताहिमे ई दूटा भाई अहाँके पोलिंग एजेंटमे खटल छलै अहाँके भीतरमे। एकरा सबसँ पूछै छियै मतलब वोटके की की केना होइ छै, है ने? तऽ भाई सब कथी कथी कहै जमा कतेक वोट छलै अपना गाँवमे? टोटल वोट, टोटल वोट कते? 2713। आ ताहिमे से कतेक वोट खसलै टोटल? 1739 वोट गिरलै अपना गाँवमे। कते? 1739। 1739 वोट खसल टोटल, है ने? कोनो किसिमके कोई हल्ला नहीं। हमरा सबके बूथ में, हमरा सबके बूथ में 594 खसलियै। और दोसर बूथ में हमरा नहीं मालूम, मगर हमरा सबके बूथ में 594 खसल। मतलब तीनटा अथी छलै ने बूथ छलै क ख ग, है ने? 94। तऽ जमा टोटल वोट कते खसल ग? 13 17 से 1739, 2713 में, है ने? 2713 में 1739 वोट खसल ग। यहाँ के पोलिंग एजेंट में काम करे छलै से सब हमरा जानकारी करे लगा, तहु सबके हम जानकारी करा दै छी। हाँ, घोरघास। हाँ, मोटू के पोता भऽ गेल बार उखाड़ी। जे निर्वाचन आयोग के जे छलै बक्सा से देख सकै छी अपने सब जा रहल यऽ। देख सकै छी ग है। एके गो बक्सा है आर बक्सा तो ने ए वाह है वाह। बक्सा सब आप जा रहा हवा देख सकते अपने से। एगो दूगो देख सकते छी बक्सा के लिए अहाँ सब देख लीजिए। 4 गो बक्सा गेल पर। अहाँके 4 गो बक्सा गेल। दूगो वो धरा है। चाबी नहीं भेटी गाड़ी के, तो सोनू ना चाबी दूसरे गाड़ी के देखी। वाह सोनुआ ए चाबी दे यहाँ पर्स ले मोबाइल लो हमरा लग। मोबाइल घर में कम से कम आवे लगे। मोबाइल ले केना कोनो चीज करबे कहाँ है भैया? अरे राम कुमार के जमा कितने मत खस लिया आए आइए के टोटल 37 35। अभी नहीं गल जो जोन तब ला ना वही मां जाए घूम के वही मान जे तू। हाँ तोरा रिकॉर्ड लेला कते वोट खसलो से? सब भीतर में है जे 2-4 आदमी से ने सब आदमी केना चल जते? रिकॉर्ड मालूम है कते वोट खसले से पूछे छै? हाँ। कते? ए रिकॉर्ड हैं? जमा कते वोट खसलो अपना गांव में? 1742। 1742 टोटल है ना अखन तक में 5 बजे तक 1742। जमा कते वोट छले टोटल? 2713। 2713। हाँ। ताहिमे से कते वोट खसलो? 1742। 1742। 2713 में 1742। 1742 वोट खसलो है ना। कोनो किसिम के हो हल्ला? पूरा शांतिपूर्वक है ना, एने होय के चाही है ना। आ जमा कएगो बक्सा छलै हो? 6 गो बक्सा छलै। रे दुर्गा इने आ इने आ इने आ। स्कूल छुट्टी भऽ गेलै, चलू ने घरे। चलू, पढ़ाई खत्म भऽ गेल। ओहि महाकाल पूजा लागि के अकेले के नहीं, वो सब जो ना अकेले के नहीं, एहन के सब जो है एहन सब जो। पूरे काम समाप्त भऽ गेल। आब वोट खसि पड़ल, प्रतिनिधि सभा के वोट देखते सब सब आर्मी सब छलै सेहो सब जा रहल हब। उफ, जमा 2700 कतेक में अहाँके कतेक कहने छलै बिसरि गेलै। केना मनीष? जय नेपाल। रे कतेक वोट छल जमा टोटल? टोटल कते वोट छल? टोटल कते वोट छल? 1739 खसलिए वोट। 594 तोरा वोट। 1700 के 42 कहै छली कते? 44। हाँ, जे भी भऽ गेलै।